नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। अहाँ सबके बीच उपस्थित भेलहुँ। अपन सबके मिथिलामे बहुत पाबनि अछि अखन, आ लेकिन सबसँ बड़का अपना सबके कहल जाइ छै छठिके, जे छठि अपना सबके बहुत बड़का पाबनि अछि। सचमे छठि बहुत बड़का पाबनि अछि। तऽ छठि सम्बन्धित किछु जानकारी लऽ कऽ अहाँ सबके बीच अखन उपस्थित भेलहुँ। एहिसँ पहिले अहाँके करवा चौठ बीत गेल। हम कथा वीडियो कहऽके लेल पूरा रही, लेकिन हमर बहुत तबियत खराब भऽ गेल, तऽ एहिके कारण हम नहि आबऽ सकलहुँ। तऽ की कहू, हमर एतेक सुन्दर अहाँके एकटा पर्व छलए अपन सबके मिथिलामे, जेकि अपन सबके मिथिलामे हरितालिका तीजके ज्यादा वैल्यू छै आओर वट सावित्रीके ज्यादा वैल्यू छै। तहिना करवा चौठके नहि छलैए, लेकिन तैयो लोक करै छथिन। कोनो बात नहि, ओकरो वीडियो बहुत सुन्दर कथा छलए, लेकिन हम नहि कहऽ सकलहुँ। अहाँ सबके बहुत अफसोस भऽ रहल अछि, लेकिन तबियत खराब भऽ गेल। तऽ सोचलहुँ अखन छठिके जानकारी दै छी, आओर समय जेना जेना मिलत अखन तऽ हम अहाँके हरेक स्टेप बतायब, लेकिन सबसँ पहिले छठिके केना की छै से जानकारी दै छी। तऽ चलै छी अपना सब कथाके बीचमे। ओहिसँ पहिले कहऽ चाहब, जँ चैनलपर नया जुड़ल छी, अहाँ फेसबुक पेज देख रहल छी, तऽ एकरा फॉलो कऽ लिअ, जे किएक तऽ अहाँ सबके बहुत तरहक अहाँ सबके कथा जानकारी, अपन सबके मिथिलाके सम्बन्धित विध व्यवहार सेहो अहाँ सबके भेटत। ताहिके लऽ कऽ जरूर अहाँसभ फॉलो कऽ लिअ। जँ यूट्यूब चैनल देख रहल छी, नूतन कणके नामसँ अछि, तऽ ओकरा अहाँसभ सब्सक्राइब कऽ लिअ, से आग्रह करै छी। तऽ चलै छी आब वीडियो कोर सुनू। सबसँ पहिले वीडियोमे हम ई कहऽ चाहब जे मिथिलाके सबसँ बड़का पाबनि छठि जे छै, से छठिके हमसभ कतऽसँ स्टार्टिंग करै छी, ततऽसँ चलै छी। जेनाकि जे बहुत लोक, बहुत लोकके बात कहब, अखनके समयमे जे कार्तिकके जे आसिनके बाद जे कार्तिक पूर्णिमा होइ अछि, जकर कोजगरा अपना सब कहै छी, ओहि दिनके बादसँ माछ माउस छोड़ि दै छथिन। आसिनके जे पूर्णिमा होइए, अपन सबके कोजगरावला पूर्णिमा, तऽ कातिक चढ़िते, कहऽके मतलब कतेक लोक संक्रान्तिसँ, कतेक लोक पूर्णिमासँ की करै छथिन तऽ माछ माउस छोड़ि दै छथिन, जब तक अहाँके कातिक रहै छथिन तब तक। एना हमसभ अपन मिथिलामे केना करै छलहुँ हँ, जेना खास कऽ कऽ हम अपन कहू, हम कुमारमे रही, हमसभ गाममे रहल छी, हमर नैहर कंठ बिरौली अछि, तऽ हमसभ अथी कातिक नहाइ छलियै। तऽ कातिक जे नहाइ छलियै, ताहिमे मड़ुआ माछ मसुरी सभचीज छोड़ै छलियै। 7 साल हम कातिक नहेलहुँ, सभचीज छोड़ने रही। शुरू कातिक चढ़िते अहाँके संक्रान्ति या पूर्णिमासँ, अहाँसभ जे जिनका जेना मानैत हेबै, तऽ हमसभ छोड़ि दै छलहुँ। एक महीना हमसभ कार्तिक नहाइ छलहुँ हँ, तऽ अहाँके हमसभ नहि खाइ छलहुँ मड़ुआ माछ। तहिना अखन केना छै, छठि जे सभ करै छथिन, बहुत लोक कातिक चढ़िते माछ माउस छोड़ि दै छथिन, लेकिन नियमसँ कहबै, अपन सभके मिथिलामे गाम घरमे सभ मैथिल सभ जतेक छी, तऽ मड़ुआ माछ बारऽके दिन होइ छै। बहुत लोक कहै छथिन दिवाली बीत गेलै तऽ हम दिवालीके बादसँ नहि खेबै, लेकिन मड़ुआ माछ बारऽके दिन होइ छै। मड़ुआ माछ हमसभ कहियासँ बारबै? जेना दिवाली भऽ जाइ छै आ दिवालीके एक दिनके बाद होइ छै भाइ टीका, या तऽ 2 दिनके होइ छै भाइ टीका, जकरा भरदुतिया पाबनि अपना सब कहै छी, तऽ भरदुतिया पाबनि तक माछ माउस खाइ छलखिन मिथिलामे बहुत लोक। आर भरदुतिया पाबनिके प्रात भिने एक दिन पहिले मड़ुआ माछ बारबै, दोसर दिन नहा खेबै, तेसर दिन खरना करबै, आओर चारिम दिन संध्याके अर्घ रहै छै छठिके, आओर पाँचम दिन जाकऽ अपना सब भिनसरका अर्घ दै छियै। तऽ 5 दिन पहिले मड़ुआ माछ बारऽके विध होइ छै। भरदुतियाके प्रात भिने मड़ुआ माछ, जे कोइ पूरा मास कातिक बारै छथिन, हुनका लेल कोनो बात नहि छै, लेकिन जे कोइ नियम पूर्वक मतलब कातिक नहि नहाइ छी, आर माछ मड़ुआ हमसभ कहियासँ बारबै? किएक तऽ पहिले होइ छलै माछ मड़ुआ बारऽके दिन, तऽ हमसभ ओहिना करै छी। माछ मड़ुआ जाहि दिनसँ बराइ छै, तऽ कतेक बेर केना होइ छै कि जे आइ भरदुतिया छै, आइ भरदुतिया छै आ काल्हिए नहा खायके छै, कि एना कहियो नहि होइ छलै। पोरका साल भेल रहए, एहिबेर फेर अछि। आइ भाइ टीका अछि, काल्हि खना नहि, परसू खना अहाँके नहा खायके छै, तऽ भाइ टीकाके दिन तक, भरदुतियाके दिन तक मड़ुआ माछ अपना सब खा सकै छी, मड़ुआ माछ खा सकै छी। आओर ओकर बाद जाहि दिन भरदुतियाके प्रात भिनेसँ मड़ुआ माछ ओहि दिनसँ छोड़ि देबै, ओहि दिनसँ नियमपूर्वक अपना सब छठिके शुरुआत करबै। आ जँ अहाँ सब एक महीना बारैत हेबै, तऽ पूर्णिमा जे भेल कोजगरावला, ओहि दिनसँ अहाँ सब मड़ुआ माछ छोड़ि देबै। ओहि दिनके बादसँ फेर जे कातिक पूर्णिमा जे हैत, जाहि दिन कार्तिक गंगा स्नान अपना सब करै छी पूर्णिमाके दिन, ओहि दिन सामा भसान सेहो रहै अछि, तऽ ओहि दिन तक अहाँ सबके एहि पूर्णिमाके उठेबै तऽ ओहि पूर्णिमा तक अहाँ सब मड़ुआ माछ नहि खेबै, जे मानैत हेबै से। हम दुनू बात बतेलहुँ। पहिल बात जे अपना सब मने मड़ुआ माछ बारऽके जे दिन होइ छै ओहि दिनके अगर लऽ कऽ चलै छी तऽ भरदुतियाके प्रात भेनेसँ मड़ुआ माछ बराइ छै, ओकर प्रात भेने नहा खाइ छै, ओकर प्रात भेने खरना आ तब सन्ध्या अर्घ आ तखन भिनसरका अर्घ। अपना सब एना करै छियै। होइ छलै पहिल जमानामे गाम घरमे अहिना होइ छलै। हमसभ अहिना हम अपन दादी सबके, चाची सबके, माँओ सब हमर मने सबके मुँहसँ इएह सुनने छलियै आओर जे करै छलखिन छठि हुनको सबके ओहिना करैत देखै छी। लेकिन जे आदमी कातिक पूरा बारै छी तऽ कातिकमे अहाँके आसिनके जे पूर्णिमा होइए अपन सबके कोजगरावला, ओहि दिनसँ अहाँ सब बारि देबै। ई भऽ गेल विध अहाँके जे हमसभ कहियासँ माछ मड़ुआ बारबै। दूगो अछि, एकटा एक महीनावला पूर्णिमा दिनसँ आ जे मड़ुआ माछ बारऽके दिनपर अगर जाइ छथिन तऽ भाइ टीकाके प्रात भेनेसँ, भाइ टीकाके प्रात भेनेसँ अहाँसभ मड़ुआ माछ बारि सकै छी। तऽ इएह हम कहऽ चाहब जे अपन सभके आब जेनाकि जे दिवाली हैत, दिवालीके बादमे जाकऽ से भाइ टीका होइ छै, भाइ टीकाके बाद भेने से छठि होइ छै। तऽ इएह ई तरीकासँ हमसभ मड़ुआ माछ बारऽके विध होइ छै। ओकर बाद आब चलै छी जे हमसभ जे नहा खाइ छी तऽ नहा खाइके वीडियो हम अलगसँ अहाँ सबके देब। बता रहल छी जे जाहि दिन मड़ुआ माछ बारबै, बुझियौ मानि कऽ चलू अपना सब ओहि दिनसँ छठिके, छठि परमेश्वरीके पूजाके आरम्भ कऽ लै छी हमसभ। ओना बहुत लोक की कहै छथिन, दिवालीमे जे हमसभ सर सफाइ कऽ लै छी तऽ ओहि दिनके बादसँ मड़ुआ माछ नहि खाइ छी। तऽ ई सिर्फ वीडियो हमर एहिके लऽ कऽ अछि जे हमसभ मड़ुआ माछ या माछ माउस कहियासँ छोड़ी। तऽ अहाँसभ जेना करैत हैब, लेकिन अगर जे आदमी मड़ुआ माछ बारऽके दिनमे जाइत हेथिन तऽ ओहिना होइत हेतै। चलै छी, आब अगिला वीडियोमे अहाँ सभसँ भेँट होइ छी जे हमसभ की की बरनेम करबै आओर पाबनिके की ओरियान करबै, ई अगिला वीडियोमे दै छी। ठीक छै, सभगोटाके गोर लागै छी।